हल्ला कर ना की बैंगन के तरकारी भात के ठूस के लिया हाँ हाँ। आलू प्याज बेचे में जे हिनका ढोरे के पसीना निकले है हाँ धीरे धीरे चली न मन सारा भागल जाइ छै जे तऽ हल्ला करबी तब ने गाय सब बिकतौ। छूटल जाइ छै तू हल्ला करी ना अपने गहकी सब ये तऽ लै ले ये आबै जाउ ये ए ललिया के आलू लिया प्याज लिया चिकन चिकन लिया ये आबै जाउ आबै जाउ बोहा पोता रे रे भागल जाइ छै गाहक सब जे चिचियाते तऽ की करबै तो हाँ गे मगिया तऽ हल्ला करबी तब ना गहकी गाय एतै से तब तू ने नहीं है रुकबै। हम अपने ठेला लके आएब। काल्हि से तू ही माथा पर टोकरी लऽ के आइया छमक से बेचे 12 बजे सुत के उठै छै बहु पता तू जे तऽ 12 भर बजे खाली नहि खा उठो ले भर भर चक बहु अपन चाय से छोड़ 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 लोग की कहतो जे सब्जी बेचे रहन के हल्ला कर लोग की कहत हमरा हल्ला कर, हल्ला लोग कर। हमरा के खुआबी हमरा बाजार आय बाहर जाओ जे गहकी आर नहि आबो की करबी हल्ला कर ना आबा जाओ आबा जाओ ए ललिया के आलू लिया चिकन चिकन लिया आबा जाओ आलू लिया प्याज लिया तरुआ तर तर के खाओ आबा जाओ आबा जाओ कोनो नहीं आबै छै धोछा धोछी सब ये आबै केना दै छियै ये केना पाइ से दै छियै तऽ कै रुपए दै छियै पाइ हँ हट जाइ ने जाम लगतै रे नहि लगतै जाम रोड खाली कऽ देलियै की लेबाके छौ आलू लेबै प्याज लेबै आ बैगन ए बैगन ले बैगन नहीं उपजै छै हमरा खेतमे खाली आलू हमर प्याज से बैगन नहीं उपजाबै छै केना खाली दै आलू छियै प्याज बाजू ने? उपजाबै आ केना पाइ से दै छियै पाइ से दै छियै तऽ 1 किलो ई दऽ दियौ हँ 1 किलो प्याज दऽ दियौ 1 किलो प्याज हँ 60 रुपये लगतो ओ हो हो रिक्शा के टायर नाचै छौ हो काका है ए मरा पाइला पहिने हैं पाइला पैसा बाप कितनी जो रखा जो जो दखिन मुचा है रुकू ना दै छी है तऽ निकालियो ना जल्दी चलि अबै छी बाप रे बाप पैसो हरा दे वाह वाह किलो तराजू की केली लिया दिमाग नहीं काज करै छौ लिया ना दिमाग नहीं है खुला नहीं छै चल जो हाथ पर चल जो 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 निकाल नहि देबै तऽ जाइ छी भाग जा जा ना तकी रे तोरा घर में दता करबो बेसबो रे हे, हे, केना भाग गरमा चुल्ही गेल वाला छियै काठी वाला फौती वाला हाजा वाला के चूल्हे पे लगा देबो ई तऽ मांगरन के गाड़िए डोला में धा देबो ए सामान बेचबै की गाड़ी भकाबा ए लै गहकी से बात करू ना पहिले दियौ तऽ आलू 5 केजी एतबे बचले छै तऽ 5 केजी कत अरे जितने उतने दिया हां आ दू हैया प्याज नहि लेबै प्याज पहिले आलू लेबै तब ने प्याज रे मन से पहिने आलू लिया दही ना तब प्याज देबै हाँ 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 लिए दी हां आलू दऽ दो आबै ना जाउ आबै जाउ लिया ललिया के आलू प्याज लिया प्याज झोरे में रखने चलो हाँ देख ली 60 रुपये लागल अच्छा अच्छा हम दऽ देब 55 जे रुपया मौगिया गिन के दी है ज्यादा नहीं दी गिन के नहीं एतबे अरे बचले रह दियो इतने आबै सड़ि जेतै। जाउ रह दियो ना इतने सड़ि जेतै घर प्याज प्याज फ्रीए में ना देबै फ्री में आलू जे लेलिए एते चाना टीका कैले अमन सा देख ने पंडिये जी जकाँ लगै छै हैया तोरा शर्म नहीं लगा कि फ्री में मांगे छ फ्री में कहीं फ्री कोई में। देलकै हन दऽ दियो ने चार एगो चार गो बच्चा के 10 महीना के बच्चा के हम दूध नहीं पियाबै छी घर में छोड़ के आयल छी एगो दऽ आ दियौ हिनका ना। मुँह देखे हम प्याज आलू दऽ दै छी एगो दऽ दू फ्री में। एगो किया हाँ दऽ दिया नहीं एगो नहीं कहै छै की दनी एगो किया दऽ दियौ नहीं देबै तऽ छोड़ दिया प्याज नहीं दिया हमार अपने दूध वाला बच्चा के घर अच्छा, अच्छा, रौद में बेचै ला मनसा तोरा तऽ बोलिए नहीं निकलै छौ तोरा तऽ बोलिए नहीं निकलै जे मौगिया तू ना हल्ला करबी हे हम हल्ला करबै मौगी के बात पर ज्यादा गलती आवे है बुझलियो कहियो हल्ला अहाँ सब नहीं करू कहै छी कि हमर लिअ। पाइ गिर गेल आ घर हमर आबे सामने देखै छियै ना जी हम आ रहल छियै लऽ घर के। एतै छौ हाँ हमे देखियौ जे ना मौगिया हाँ देखिया पाइ दै में कोई गड़बड़ी नहीं करब हमर लोग के भाग जतै कोनो घेर धरबै आ मोटका मुरै जकाँ पट से तोड़ देबै कहै छी पाइ दै में कोई गड़बड़ी नहीं करै छियै से केना गड़बड़ी करबै हम देवता घर में ढुक जाए बड़का बड़का नोट के फाड़ चीर के दऽ दै छियै लेकिन दै छियै जाउ, जाउ। आ रहल छियै हे जल्दी एबै ठीक है आ रहल छियै जल्दी बस आउ। गेली आइली हल्ला कर ना रुकबी ही कि चलबी हाँ भाई रे पाइ नहीं लेबे रे सारा दुआ ओ, करी भूल गेलियो भूल गेलियो टाटी वाला फौती वाला तो हम ये तो अपन तू ओते गाड़ी सीने चला पर दै खाली छी। है कि तोरा से हमर बियाह दान हो चार गो आलू बचल छी चल तो उहे ला तऽ हम तोरा से चोखा कऽ बियाह केलियो बजे में टैलेंट छी जे हमर घरवाली एते तऽ ठेला पर बैठ काल के से हम हल्ला ठेला चलब तू गौर तर धोइयही छोरा गैर ठीक छौ? सर हाँ गौर तर धोइयही रे कतऽ भागल जाइ छै रे जे भागे नहि छियै गाड़ी आबै जे नहि सुधाइ दे हौ ओ गाड़ी वाला रुका पाई लेके भागल है हमरा बहुत पता है आलू लेके गेले रे पंडित बारे रे काटा ढुक गेले रे आलू लेके गेले आलू का तोरा देखिए कैंसर भ जाता के पाई लेके चल गेले गे से रे सहोदर तोरा हम पहिले न रे कहै कहने छलियै रही तो हमारा की ठाइक लेलकै बुआ पोता रे बेन में कुछ भी भ जाता रे माय महारानी के डोला में चल जाए ठार भ के गाड़ी पर छी रे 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 अरे बाप टुकड़ा रे बहु रह जाता तो रे हमर पाई लके गेले आलू लके गेले देखिए कैंसर भ भऽ जातौ तोरा। गे माय गे, माथा फिराय लागल, बाप रे। मन सँ चल तऽ हाट पर। चल। आइ तोरा हम जब पहिले तक कहै भेटतै छलियै ने ना। पंडित बा, पीछे में का मैं छोड़ावला। चल चल तू, देखिए तोरा घर में उसरी भऽ जतौ। हमर आलू प्याज लगले है ललिया के।